अइया देखियो मटन। चुस्ता देखियो, चुस्ता। चुस्ता देखो ना तो। आ देखियो चुस्ता। चुस्ता तो हमरे ला बनले स्पेशल ना। चुस्ता ही खेबे करो, हम सब खेबो नहीं करै छी। टेंशन इसलिए ना, फरवरी महीना चलता है ना। हाँ, इसलिए वैलेंटाइन डे है। आओ तो उसका हांडी मटन टेस्ट करके बता रहल छी। अचानक से प्लान बन गेल। सब दिन से फेल कर देलक। देखियो भाई, फेर से बनल छै माउस, देख सकै छै आदमी, दुइये आदमी छी ताहि लऽ कऽ आधे के जी बनल है। देखियौ एकदम खतरनाक। यह देखियो चावल आबि गेल, जीरा फ्राई यौ, जीरा फ्राई चावल। देखियो भैया, देखियो अपन मटन आबि गेल। आज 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 पूरा जोश में लग रहे हैं, क्या बात है? टेंशन बहुत है आज। टेंशन बहुत है तो जोश में है। दे देबै। अइया देखियो मटन। चुस्ता देखियो, चुस्ता। चुस्ता देखो ना तो। आ देखियो चुस्ता। चुस्ता तो हमरे ला बनले स्पेशल ना। चुस्ता ही खेबे करो, हम सब खेबो नहीं करै छी। टेंशन इसलिए ना, फरवरी महीना चलता है ना। हाँ, इसलिए वैलेंटाइन डे है। नहीं नहीं, चॉकलेट दे, देख लियो अहूँ के प्यार भेल यौ। आँय? रान वाला दू, रान वाला। बियाह नहीं भेल जेतै तो होटल में छी, बियाह रही तेरे घर पर ही। ताहि लऽ कऽ टेंशन छी। ओहो देखियौ चाचा जी अपना हाथ से दौड़ल छथिन। लियो भाई साहब चुस्ता। भैया देखियौ चुस्ता आबि गेल अपना में। चुस्ता के साइज लेकिन छोट है यौ। गल जाए है ना। नहीं नहीं, छोट है तैयो। अरे गल जाता है। छोटा है सर, चुस्ता लवर हैं तो हमको पता है ना। नया आदमी को मिल जाए देखिए बस। वही ना बोल रहे हैं, हमको पता है ना, चुस्ता हम खाते हैं। लहसुन नहीं दिया लो? लहसुन है नहीं देने। दियो दियो लहसुन। रखवाए हुए हैं, एगो आप के लिए, एगो अहाँ लऽ लिअ, भऽ जेतै। यौ संजीत भाई, सलाद वलाद भेजवाइए। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै, आब रहऽ दियौ। हँ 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 हँ। सबटा देखै छियै चर्बी वाला चीज हमरे में दऽ देलक। तेल चुस्ता, पहिले से मोटायल छी और मोटा जायब। पेपर हटाओ, पेपर जाय अथी में। आइ सलाद सजायल नहि है यौ? आज मायने चीज नहीं है। ओ ग्रेवी। आओ तो उसका हांडी मटन टेस्ट करके बता रहल छी। अचानक से प्लान बनि गेल। आइ तऽ सब दिन, आइ तऽ सब दिन से फेल करि देलक। ये है ना। कढ़ाई बनवाए ना। आइ सब दिन से फेल करि देलियै यौ। हँ। चैन से बनौने छियै, खाय में नहीं बनल है। आइ 10 में से, आइ 10 में से 10, केना बनले से एकदम चैन से। आइ 10 में से 10 नंबर मिलल अहाँके। जो मांस भात के बाद पान हेबाक चाही। नवीन ब्लॉगर और नवीन जी के पान मीठा लगाब। नहीं नहीं, 3-0 मारि के। सुपारी नहि देबै, खाली भूजल एगो टूक दऽ देबै बस। हँ, केसर दऽ सकै छियै, लेकिन हेबे नहि हैत केसर तऽ की देबै? आँय? नहीं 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 नहीं, नशा कुछ नहीं तो कुछ नहीं, बिल्कुल नहीं। देखियो पान लग रहा है, मीठा पान लगाओ तो कन बढ़िया से। हैया देखियौ, बनि गेल पान। कियाकि रातिमे हम छओ।